सैया के अपना बेच के खैबै बिरयानी, राजा के अपना बेच के खैबै बिरयानी। शादी से पहले मर गेल हमर नानी, शादी से पहले मर गेल हमर नानी, राजा के अपना बेच के खैबै बिरयानी। कहाँ गेलहुँ ये? बाप रे बा, बुझै छहक अंगना घर में नहि छै, किम्हर गेलै ई? देखो खैया सुनै छै, सुनै छै कि कोई? ए, एते आवाज मारै छी, सुनै नहि छियै? ये ये बहिरी ये ट्रेन एना में पास कऽ देतो, तोरा पतो नहि लगतो। ए हे भगवान, हे भगवान, कहाँ से ई बहिरी के दऽ देलौ? आइ एको बेर नहि सुनै छै। रुकवा स्टेशन धो लेलकै हन, देखै छहक? ए हेलो, अहीं से बतियाइ छी हम, अहीं के कहि रहल छी, सुनै नहि छी? सुनाइ नहि दैया? हमरा सबटा बात सुनाइ दै छै, हम कोनो बहिर नहि छी। अहाँ तोरे बहिर छी? बहिर तऽ साला हम छी, हम ही बहिर छी। तू तऽ सब बात सुनै छै। 50 बेर आवाज देलियै, एको बेर नहि सुनल। क्या कहै छी हम कोनो बहिर छियै? गै ये, तू बहिर नहि छै तऽ आओर कथी छै? साला तोरा कान के एगो मशीनो आनि देलियो, सेहो तू कतऽ मशीन हरा देलही से नहि। हेलो। हाँ। हम बहिर छी, अहाँ ठीक छी? कहलहुँ हाँ। राय खाबू मोटा, राय खाबू मोटा। ओ ये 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 ए मां, पागल छै की? फेंक देली लोटा। हम कहने छलहुँ कि राय खाउ मोटा, तऽ अहाँ कथी लए फेंक देलियै लोटा? आब हम लोटा फेंक देलियै, अहाँ हल्ला नहि करू। अहाँ कहले रहली लोटा फेंक देबे हे ला, फेंक भगवान, देली। तोड़ि देलहुँ ने हमर पारि। कहाँ पढ़ली अहाँ के हम गारि? बुझक, हम कहलियै तोड़ि देला पारि, तऽ कहै छै कहाँ पढ़ली गारि। ई आ दैबा हो दैबा, आब लगतौ तोरा मारि। देम अहाँ के हम फाड़। साला, हम कहलियै लगतौ तोरा मारि, तऽ कहै छै देब अहाँके फाड़ि। एकदम एक नंबर के बहिरी तऽ छैहे सर, दिमागो के सनकल मौगी छै, सनकल कथी मौगी छै। बड़बड़ाइ छी अहाँ? हम कहै छियौ। हाँ। हम कहै छियौ हाँ। कि तू कते छै सुंदर। ए, अहाँ एक नंबर के छी छुछुंदर। हम कहलियै अहाँ छी सुंदर, तऽ ओ हमरा कहै छै छुछुंदर। बुझऽ कि सब बात उल्टा कहै छै। कथी बड़बड़ाइ छी? कहलियै राखै लए सोटा, तऽ मारलक एक लोटा। कहलहुँ कि हम बथान पर छी, बना कऽ नेने आब एक कप चाय। माथा खराब। हाँ, खुल गेली गाय? कतऽ गेली गाय? गेदैया गेदैया, कतऽ गेली गाय? बहुते दिन के बाद साढ़ू के गाम जा रहल छी। साढ़ू आ साढ़ुआइन तऽ एहि दुनियामे रहलखिन नहि, गुजरि गेलखिन, लेकिन हुनकर बेटा आ पुतोहु जे छै गामे पर रहै छै। हँ, तऽ बहुते दिनके बाद जाइ छियै तऽ भेँट घाँट भऽ जेतै। आ अपने गाछीमे आम भेल छलैए, तऽ 10टा आम नेने जाइ छियै, आमो दऽ देबै। आ कहाँ दन हमरा गाममे बड्ड चर्चा छै जे आ कि साढ़ूके जे पुतोहु छै ने, बड़ सुन्दर छै, सर्वगुण सम्पन्न छै। तऽ आइ ओकरो दर्शन भऽ जायत हमरा, आ हम देखियो लेबै। तऽ जाइ छियै। हाँ। हमरा किछु कहलहुँ की? है, एने सुनाइ नहि दैयो? सुनाइ नहि दै छै तऽ हम रुकलियै कोना? कहली केकर गाय खुलि गेलैया? ककर गाय खुलि गेलैया? अय, हम किया ने गेलियै जे ककर गाय खुलि गेलैया? गाय पड़ै छ। मरबै, केहन औरत छै! हम गारि पढ़बो नहि केलियै। कहै छै हम कथी लए गारि पढ़बा, हम कथी लए गारि पढ़बा? तोरा की लगे छ कि तू बूढ़ छ त गाय पड़बा? देख छौ चप्पल सीधा लगा देबै एक चप्पल। हाँ। आहिरो तो भाई, हाय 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 हाय, जा रानी के। कथी? हाय। कथी? आहिरो आहिरो, हाय हाय, हट कर आला, हट कर आला। चुपचाप कहा कि केकर गाय खुललै? आहिरो तो हाय, हम किया ले गेलियै ककर गाय? गाय अथी गाय खुलैया की खुलैया? आँय, अरे हम राही बटोही छी, हम जा रहल छी। हम तोरा टोकबो केलियै हँ, तो हमरा गारि किया पढ़ै छह? जाउ जाउ, हमरा पता छै कि अहाँके बहू रहि गेल। जाउ ताकू ग। हमर ताई कहै छलै कि गाय खुल गेली, केकर गाय खुल गेलै? मरबै, एकरा हम कखन कहलियै जे हमर बहु रहि गेलैया? अपने बहिर छै आ दोसरके कहै छै जे कम सुनै छै। हे भगवान, जतरा खराब भऽ गेल। जतरा खराब भेल। केहन केहन जनानी सब गाम घरमे होइ। बुझक बुझक, ई मौगी कतऽ चलि गेलै से नहि जानि। आँय, एना कऽ कहलियै एकरा एक कप चाय बना कऽ बथान पर नेने अइहेँ, ओतऽ बैसल बैसल इंतजार करैत करैत थाकि गेलहुँ, तब जा कऽ एलहुँ हन। अङ्गनामे कतहु था पता नहि छै, कतहु था पता नहि छै कहाँ गेलै मौगी। एक तऽ गर्मी परेशान कऽ रहल यऽ, गर्मी परेशान कऽ आ दीपक बौआ। ए मौसा, गोर लगै छियौ। हाँ, खूब आनंद। आब आब, पैसा खूब पैसा। आनंद रह। बाप रे, बहुते दिन पर एलहुँ मौसा। हाँ। बहुते दिन पर में केना केना एकदम अबै के भेलै हो। तू तऽ एनाइयो बंद कऽ देलहक। माय बाबू जिंदा रहै छलै तऽ तू अबै छलह हन, आब तऽ तू एबो नहि करै छ। कहाँ रहै छ, नहि रहै छ से नहि जानि। नहि नहि, कने काज धंधामे लागि गेल छलियै। आबो ने, आबो ने, अंगने चलो ने, चल। चल, चल चल चल, आबो। जहिना तोरा गाममे घुसलियौ बौआ, एकटा जनाना से हमरा पाला पड़ि गेलो। रे बाबू, बता छलै कि पागल छलै या? आँय? हमरा देखलकै, हमरा बजेलकै आ हमरा कहै छै ककर गाय खुजि गेलैया। बुझक। हम कहलियै, हे, हम किया नहि गेलियै जे ककर गाय खुजि गेलैया। तकरा बाद तऽ नहि पूछ बौआ, 1 लाख गारि पढ़लकौ हमरा। अहाँके? हँ। बुझियौ, बिना मतलबे के। बिना मतलब के। बुझली ना, हमरा तऽ कने काल और जे रहितो तऽ हम अपने पागल भऽ जैतहुँ। रा पिंड छोड़ा कऽ ओहिठामसँ भगलहुँ हँ। बुझहक। बैसो बैसो बैसो। और सब ठीक छै? और सब ठीक छी। आ कनिया कतऽ छौ? हैया हैया, बजबै छियौ। बुझहक, ई मौगी कतऽ गेलै, कतऽ गेलै ई मौगी? रहितै तब ने चाय पानि बना कऽ दैतै। एकर था छै कोनो? एना करै छियै, अपनेसँ दै दै छियै पानि मौसा। बुझियौ, घर दुआर साढ़ुएके बनायल छै। आँय, छौड़ा नहि बनेलकै। ले। आँय? कहलियै मौसा, पानि पी ले। बुझहक बुझहक, जे छै से गिर गेल। हट, इम्हर आ। माथा पर ये, पता लाग गेलै गाय के कि केकर गाय खुलल छलैया। बुझक, गाय खुलल छलै से पता लगलै? हाँ। अरे, तोरा कहने छलियै हम चाय बना कऽ अनै ले, ने कि गाय द पता करै ले। हाँ, धनकुट्टा के गाय छलैया। ई साफे बही पता छै साफे। गे मौसा आयल छै, माथा पर साड़ी राखने। समोसा आयल बौआ छै। ई के छौ, के छै ई? मौसा, इएह हमर कनिया छै। गाय गे, मौसा आयल छै जे छै से माथा पर साड़ी राखने आशीर्वाद लेने जो, आशीर्वाद ले मौसा सँ। ओ त ई बाजार खसुआ टुनकी वाला हमरा घर तक ले पहुंच गेल। ई हमरा गाय पड़ल रहे। अरे पकड़ पकड़ पकड़, अरे बाप रे बाप, रे रे रे, बच्चा रे रे, अरे बाप रे। ये बाजार खसुआ हमरा रास्ता में गाय। ओरा बच्चा। अरे रुक ने। आइ। रे बौआ। मौसा के मारे किया छही? के छै? मौसा। समोसा। या या, ओरा चल। दवाई खाइत खाइत एकर माथा कनि बौरा गेलै। बैसो ने, नहि किछु हेतै। मौसी के घर वाला, मौसी के से मौसा मौसा मौसा। ओ, ए बुढ़वा के नाम छै मुधौसा। मुझौसा एहन। अरे बौआ, या मौगी बिना कसूर के हमरा एक से गारि पढ़ल को। तोरा गारि पर हम ना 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 ना, ए बुढ़वा के बहू रहि गेलै, ए बुढ़वा के। ऐ, ही कही के नहीं तऽ गे मौसी, मौसी के बारे में लोग एहन बात कहै छै? मौसी थोड़े उड़हरि गेलै। ऐं, मौसी तऽ ओम जय जगदी, मौसी तऽ पूजा पाठ करै छै, उ किया उड़हरतै? केकर खसी मरि गेलै? ए, ए, की भेलै बौआ? माथा पर साड़ी ले ने, माथा पर साड़ी ले। इम्हर आ, इम्हर आ। एतऽ बैठ बैठ। चाय। ओ सिगरेट सिराना के दर में छै, जाउ पी लेम। ये सिगरेट नहीं, कप में चाय। ओ, खत्म भए गेल अहाँके पाइ, तऽ हम अहाँके से कहाँ पाइ मंगै छी? हम कहै छियै चाय तऽ सुनै छियै पाइ। मरि जाउ मरि जाउ, जाइ छियै चौकी पर से चाय आनि कऽ पिया देबै। ई बहिरी सुनतै नहि। पागल कहीं के। पागल तू हमरे की पागल तऽ की छियै? गिलची में जाइ छियै चौक पर से हम चाय नेने अबै छियै। मौसा। हाँ बौआ। बैस। एक्चुअली में की छै कि गैस खत्म भऽ गेल छै। ताहि दुआरे गैस जरतै नहि आ चूल्ही सुनगाबै में टाइम लगतै। तऽ हम चौक पर से चाय अनै छी। बिना चाय पीने तऽ केना हम जेबै? बनेने चल। नहि नहि, तू बैस। तू बैसा घूम फिर देख घर दुआर कते दिन पर एलो। जल्दी आबी, चाय जल्दी लेने आबी, बैसा चाय। जल्दी आबी। लंगड़ा भतार के भेज दे श्रीलंका सखी, लंगड़ा भतार के भेज दे श्रीलंका सखी, लंका सखी, लंका सखी। कीरा बुढ़वा जाना तो अपना घर है। हे भगवान, हे भगवान, सुनै छलियै बड़ संस्कारी छै, सर्वगुण सम्पन्न छै, एहि तऽ आबिते जे छै केना कऽ रहल छै। की सोची छै? नहि, कनिया, चल बे। हम ई कहलियै तोरा समानमे बड़ सुनने छिया, हँ तो बड़ सुन्दर छ, सर्वगुण सम्पन्न छ, तोहर तारीफ कऽ रहल छिया हम। कथी कर रहल छी? तारीफ, बड़ाई कऽ रहल छियै, बड़ाई कऽ रहल छियै। ओ तऽ तू हमरो से लड़ाई। नहीं नहीं नहीं, गए बाप रे बाप, गए बे गए, अरे बा गए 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 करिया, अरे बाप रे करिया, गए बे गए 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 गए, अरे बाप रे तोरा रे बउआ रे तो रे, गए बे गए बे गए मैं तेरा गए, अरे बाप रे, अरे बाप रे बाप। आरो लड़ाई करबे? आरो? नहीं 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 की नहीं बुझै छी तू हमरा? नहीं नहीं नहीं, आ तुम ही हो माता पिता, तुम ही हो, तुम ही हो बंधु आ सखा, तुम ही हो। एना कंठ सुखाइया। कहलहुँ कनिया, दिया ने एकटा पानिके गिलास। कथी? बाप रे, कते जोर से बजेलहुँ। बोल ना। कहलहुँ हाँ। दिया ने पानिके एकटा गिलास। तका और जोर से बोल। भगवान, हे भगवान, कहलहुँ हाँ। दिया ने पानिके एकटा गिलास। ठीक छै, अखनिये लेके आबै छी हम पिलास। बुझियौ कोन लोक छै, एकेटा बातके 5 बेर बजै छै तखन जाकऽ सुनै छै। आब गेलैया आनै लए पानिके गिलास। अंकल लेके आ गया मैं पिलास। कुछ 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 कुछ, लंगड़ा भतार के भेज दे श्रीलंका। आ आ गाय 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 आ आ गाय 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 आय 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 आ चल चल गाय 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 या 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 अरे अरे कन्या गाय अरे बाप रे गाय। चुप दे बुढ़वा के कान। लंगड़ा भतार के भेज दे श्रीलंका सखी, लंका सखी। आ सु सु लहरल लहरल चाय मौसा पीते खुश भऽ जेतै। एकदम स्पेशल चाय मौसा लए बनबे बाप रे, लियै। आगा जा। मौसा, वाह, कतौ भागल जाइ छलक हो? ना, ए, हमरा चाय तोरा लए बनबा कऽ अनलियौ हम चौक पर सँ, चाय पी ले ने। नहीं बउआ, हाँ दोसर दिन चाह पी लेबो, हमरा जाते आइ हमरा मौसा जाते। धरफड़ायल किया छौ? एतेक दिन के बाद तू एलो हन, चाय पिए कऽ जा, नाश्ता कऽ कऽ जा। हम तऽ कहै छियै राति भरि रुक। भगवान, हे भगवान, ई छौड़ा हमरा कहैया नाश्ता कऽ लो, रातिमे रुकि कऽ, हे भगवान। सु, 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 सुनो ने। के? कहलियो कि जे हमर कनिया केहन लगलो छै ने? बढ़िया तोहर कनिया? हे भगवान, एहन एहन नारी से हमरा जे छै से जीवनमे कहियो दर्शन नहि करै है, नहि करै है। केहन छलै? कहलियै बौआ, आँय, एहन नारी आ एहने गाड़ी, हाँ ओकरा जे छै से तोरे सन पुरुष सम्हारि सकैया, बुझलियै? अच्छा, से किया? केना झेलै छै एहन जनानी के रे बौआ? से किया? से किया? किछु भेल हन की? आहा, आँय? रे बौआ, की कहियौ, अच्छा रह दे, रह दे, दोसर दिन कहबो, दोसर दिन कहबो। मौसा, किछु भेल हन की? अरे हैत कथी, कहलियै कि लाबै एकटा गिलास। हाँ हाँ। ठीक। तऽ कहलियै, सुनि गेलै एके बेरमे कनिया। हाँ। ओ तू की कहलक जे लाबो पानि के गिलास? पानि के गिलास, पियास लागि गेल छल। हाँ, तऽ आनि आनि कऽ देलकऽ पानि के गिलास? कहलक नहि छै मौसा, की भेलो? देखी कान। कान बुझाय कोनो चीज से दबायल हो या रोलर पड़ि कऽ चपायल हो। रे, ओ तऽ टा पिलास लगा लो यला का धारल का आ चपले जाइ छल, चपले जाइ छल, चपले जाइ छल। तू कहलक पानि के लाबऽ गिलास तऽ आनलकै पिलास। आ सीधे हमरा कान में कर धरा देलको आ चापि देलको। मौसा तू निमन छ? आब की निमन रह बौआ रे, जाइ छी कोनो डॉक्टर से इलाज करा पहिने। कहलियै मौसा तू छ निमन आ घर में बनल है सजमन के तीमन खा ले ने। बौआ आय जिंदा रहबो ना। हाँ। तब फेर जे छै से दोसर बेर आबि कऽ खा लेबो। तोहर मौसी छौ ना, हाँ, बढ़िया बढ़िया तीमन बना कऽ रखने हेतौ, लेकिन हमरा आइ जाय दे बौआ। नहीं आयल नहीं खेबो आइ, हमरा जाय दे। जाइ छियौ। बुझा रहल है जा, हमर जा, कनिया जा, के जा, शिकार भऽ गेलै हमर मौसा। मौसा कतऽ गेलै? अरे सर ई तऽ पिलास लऽ कऽ मौगी एलै हन, किछु उल्टा पुल्टा बजबै तऽ हमहूँ गेल छी तऽ मौसा के तऽ एँ मौसा कतऽ गेलै? इला मौसा गेलै घर। ओ मौसी के जर। बुझक मौसा कहलकै पानि के लाबू एक गिलास तऽ हिनकर देलकै पिलास, आ हम कहलियै मौसा गेलै घर तऽ कहै छै कि जे मौसी के जर। कहलियै कि जो ने तू अंगना। आय जे उठ जो तू अंगना। आय ला के आउ हम बेलना। बेलना बेलना आनते तऽ धऽ कऽ हमरे जे छै सुपर से नीचा तोड़ि देत। बारिश होय वाला छै, अंगना चलि जो। बारिश झीर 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 पानि, झीर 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 पानि पानि बारिश, झर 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 बारिश। ओ पानि पड़तौ? हाँ। जाइ छी हम। हे पानि- भगवती, हे भगवती, जिंदगी में पहिला बेरी, पहिला बेरी एके बेर में सुनि गेलै, नहीं तऽ आइ तक एक बेर में कहियो नहीं सुनै छलै। जाइ छी हम पानि भर के सुत रहे। दुनिया में एतेक लोग के देखलहुँ लेकिन एहन मौगी सन के नहीं देखलहुँ। बारिश हेतै तऽ गहूँम भीजेतै तकर परवाह नहि छै, तकरा पन्नी से झपतै आ कहै छै हमही पन्नी ओढ़ि कऽ सुति रहब।